नमस्कार, स्वागत है हमर यूट्यूब चैनल अनरावलिंग मैथिली में। हमर नाम भेल नेहा कर्ण आ हम छी मिथिला के राजधानी जनकपुर धाम से। प्रोफेशनली तो हम सिलिकॉन डिजाइन इंजीनियर छी, एम टेक कऽ लेने छी एनआईटी वारंगल से, लेकिन रुचिपूर्वक अखन हम अध्ययन कर रहल छी मास्टर्स इन मैथिली में त्रिभुवन यूनिवर्सिटी अंतर्गत आ करेंटली हम थर्ड सेमेस्टर में छी। तो आई छै थर्ड एपिसोड आ एहिमे हम बात करब मैथिली भाषा शास्त्र के बारे में, मैथिली भाषा ओकर बोली व उपभाषा सबके बारे में, आ इहो देखब जे विभिन्न विद्वान सब एहि पर की टिप्पणी देने छथिन, की स्टेटमेंट सब देने छथिन। तो आई के जते भी कंटेंट छै ओकर हम रेफरेंस जे छै से लेने छी। सबसे पहिले तो हमर पप्पा जी प्रोफेसर देवीकांत लाल कर्ण रिटायर्ड प्रोफेसर छथिन नेपाल संस्कृत विश्वविद्यालय से, तो हुनकर मदद हमरा बहुते भेटैया। ओहिके बाद जखन बुक के बात करी तो डॉक्टर जॉर्ज ग्रियर्सन के लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया भारतक भाषा सर्वेक्षण से, ताहि पर से जे छै डॉक्टर बालकृष्ण झा के मैथिली भाषा शास्त्र व मैथिली भाषा ई कार्यपत्र छलै हुनकर, आ ताहि पर से डॉक्टर विजेंद्र झा के जे छै से मैथिली भाषा विज्ञान से, आ ताहि पर से बहुते किछु किछु जे ज्ञान छै से हमरा अपन माँ से नीरा निधि से भेटैया। मैथिली भाषा के जखन बात करी तो ई मिथिला क्षेत्र के मातृभाषा छै। मिथिला क्षेत्र जे छै अखन नेपाल के कोसी आ मध्य प्रदेश में पड़ै छै, तहिना इंडिया के जे छै से बिहार आ झारखंड स्टेट में जे छै से ई पड़ै छै। आ जखन नेपाल के बात करी तो 2011 के सेंसस में सेहो और 2022 के सेंसस में सेहो नेपाली के बाद सबसे बेसी बाजय वाला लैंग्वेज जे छै से नेपाल में सेकेंड पोजीशन में मैथिलीये छै। आ ई 14 टा जे प्रोविंशियल ऑफिशियल लैंग्वेज सब जे छै ओहिमे से एकटा छै, जाहिमे ई कोसी आ मध्य प्रदेश के ऑफिशियल लैंग्वेज के रूप में प्रचलित छै। तहिना इंडिया के बात करी तो ई इंडिया के 22nd official language छै, जाहिमे से झारखंड स्टेट के ई सेकेंड ऑफिशियल लैंग्वेज छै। आ इंडिया के जे टफेस्ट एग्जाम कहल जाइ छै यूपीएससी, एहिमे यूपीएससी में सेहो एकटा ऑप्शनल पेपर में मैथिलियो छै। भाषा जे छै से भाष धातु से बनल छै, जेकर मीनिंग होइ छै बाजब या कहब। आ भाषा के जे अस्तित्व छै से संसार के आरंभ ही से भेल छै। जखन मनुखक जे छै बसोबास एतऽ शुरू भेलै तऽ अभिव्यक्ति के लेल भाषा सेहो एलै, चाहे ओ कोनो भी रूप में होय। आ मैथिली भाषा जे छै से भारोपियन इंडो आर्यन भाषा के अंतर्गत पड़ै छै। ई बहुते महत्वपूर्ण आधुनिक आर्य भाषा छै। आ मैथिली भाषा के जेहन प्राचीन साहित्य जे मान्यता उपलब्ध छै तेहन कोनो भी अखन धरि के जे छै आधुनिक आर्य या द्रविड़ भाषा के उपलब्ध नहि छै। आ कोनो भी एकटा सशक्त स्ट्रांग भाषा अंतर्गत ओकर बोली व उपभाषा के जे होइ छै निर्माण कार्यकाल में क्षेत्र अनुसार अवश्य होबे करै छै। आ प्रत्येक भाषा जे छै चारू कात से चारिटा भाषा से घेरायल रहै छै। कहल जाइ छै ने कि प्रत्येक कोश पर भाषा बदलै छै, तहिना मैथिली भाषा जे छै से पूरब में बंगाली भाषा से घेरायल छै, पश्चिम में भोजपुरी भाषा से घेरायल छै, उत्तर में पहाड़ी नेपाली भाषा से घेरायल छै, तहिना दक्षिण में जे छै से मगही भाषा से घेरायल छै। मैथिली भाषा के अपन स्वतंत्र इतिहास, साहित्य, व्याकरण आ लिपि छै। आ ई भाषा जे छै से जनक नंदिनी माता सीता के नाम पर नामांकित मिथिला के एकटा प्राचीन भाषा छै, जेकर साक्षी इतिहास छै। भाषा जे होइ छै से समाज के सापेक्ष होइ छै। सामाजिक विभिन्नता भाषा के विविधता के जन्म दै छै। आ ई समाजे के प्रभाव छै कि मैथिली भाषा में आब नव नव शब्द सबके जे छै से बाढ़ि आबि गेल छै, भंडार भऽ गेल छै। जेना पहिले गोली टिकिया कहल जाइ छलै, आब इंजेक्शन, एंटीबायोटिक, पेंसिलिन, ताहि पर से कथी कहै छै टैबलेट्स, ई सब कहल जाइ छै। पहिले मोन से छटका कहल जाइ छलै, आब ग्राम, किलोग्राम, क्विंटल कहल जाइ छै। तऽ ई नव नव जे छै से नया नया शब्द सब छै जे अखन आब मैथिली शब्दकोश में ऐड भऽ गेल छै। ई शब्द सबके मैथिली भाषा नहि छोड़ सकैया, कैलाकि एतऽ के समाज ई भाषा के नहि छोड़ सकैया। समाज जे छै से अपन आवश्यकता पूर्ति के लेल ई वर्ड सबके यूज करबे करतै, आ तही लेल आब मैथिली शब्दकोश में सेहो ई वर्ड सबके एडिशन भऽ गेल छै। मैथिली भाषा जे छै से आधुनिकता के वेग में बहै छै। समय अनुसार रूप परिवर्तन करऽ के ओहिमे ऐड करऽ के या फिर सब्ट्रैक्ट करऽ के जे जाहिमे क्षमता रहै छै ओकरे जीवंत भाषा कहल जाइ छै। आ मैथिली साहित्य के इहे विशेषता छै। एकटा बुक के हम नाम लेबो बिसरि गेल छलियै, डॉक्टर दिनेश कुमार झा के मैथिली साहित्यिक आलोचनात्मक इतिहास। हुनकर अकॉर्डिंग जे छै से मैथिली भाषा के सर्वप्रथम उल्लेख 18th century में एच.टी. कॉलब्रुक के बुक जे छै 67 मेमोयर में अन्य आर्य भाषा के साथे साथे मैथिली भाषा के सेहो उल्लेख भेल छै। ओहिके बाद मैथिली भाषा के जे दोसर नाम छै तिरहुतिया, ओकर सर्वप्रथम उल्लेख 16th century में आईने अकबरी एडमिनिस्ट्रेशन ऑफ अकबर जे लिखने छथिन अबुल फल्ज पर्सियन लैंग्वेज में तै में भेल छै। आ ओहिके बाद जे छै से 18th century में डॉक्टर जॉर्ज ग्रियर्सन के भारतक भाषा सर्वेक्षण में जे सेहो छै मैथिली आ वा तिरहुतिया दुनू एकेटा भाषा छै से कहि कऽ जे छै उल्लेख भेल छै। आ क्रमशः ओहिके बाद सुनीति कुमार चैटर्जी, गोविंद झा, ताहि पर से बहुते एहन भाषा विज्ञ सब छथिन, ओ सब गोटा मैथिली भाषा के एकटा स्वतंत्र भाषा के रूप में जे छै से उल्लेख केने छथिन। आब बात करै छी मैथिली भाषा के उपभाषा सबके बारे में। तऽ अखन तक जे सर्वमान्य छै मैथिलीक उपभाषाक विभाजन से कयल गेल छै 19th century में डॉक्टर जॉर्ज अब्राहिम ग्रियर्सन द्वारा। हुनकर बुको छै जे ओ लिखने छथिन भारतक भाषा सर्वेक्षण, ओहिमे 6टा मैथिली के उपभाषा के उल्लेख कयल गेल छै, जाहिमे से सबसे पहिले जे अबै छै मानक मैथिली जे मिथिला के उत्तर क्षेत्र में बाजल जाइ छै। ओहिके बाद अबै छै दक्षिण दिस बाजल जाय वाला गंगा तट पर बाजल जाय वाला छिका छिकी, जेकरा जे छै से अंगिका के नाम सेहो देल गेल छै। आ उत्तर आ दक्षिण के बीच में जे छै से बाजल जाइ छै दक्षिणी मानक मैथिली। ओहिके बाद पूर्वी दिस कोसी के तट पर जे बाजल जाइ छै ओकरा कहल जाइ छै पूर्वी मैथिली, आ ओकरा जे छै से गवारी सेहो संज्ञा देने छथिन जॉर्ज ग्रियर्सन। ओहिके बाद पश्चिम में जे छै से पश्चिमी मैथिली बाजल जाइ छै आ ओकरा बज्जिका सेहो कहल जाइ छै। आ पश्चिमे दिस जे छै से मुसलमान समुदाय में सबगोटा जे छै से एकटा दोसर प्रकार के मैथिली बजै छथिन, ओकरा जोल्हा मैथिली कहल जाइ छै। सबसे पहिले बात करब मानक मैथिली के बारे में। मानक मैथिली मैथिली के सबसे परिष्कृत रूप छै आ ई बाजल जाइ छै मिथिला क्षेत्र के उत्तरी भेग में। एतऽ के जे लोक सब छथिन से एकटा साहित्यिक परंपरा के फॉलो करै छथिन, ओहि ला भाषा में बेसी विकार नहीं आयल छै। लेकिन उत्तरी भेग के इंड पॉइंट तरफ कनिक नेपाली आ पहाड़ी भाषा से जे छै ई इन्फ्लुएंस्ड छै। मानक मैथिली के किछु एग्जाम्पल हम देबऽ चाहब, जेनाकि की नाम थिक, कोन गाम घर अछि, बाबूजी की नाम अछि, कतऽ जाइत छी। सेकेंड नंबर में बात करै छी पूर्वी मैथिली के बारे में। तऽ पूर्वी मैथिली जे छै मिथिला क्षेत्र के पूरब दिस बाजल जाइ छै, जतऽ कोसी नदी बहैत छै आ साइडे में बंगाल छै। तऽ पूर्वी मैथिली जे छै बंगाल के सिरूपिया बोली से बेसी प्रभावित भेल छै आ डॉक्टर जॉर्ज ग्रियर्सन एकरा जे छै से गवारी मैथिली के नाम सेहो देने छथिन। तऽ पूर्वी मैथिली में जे छै भेल के होल कहल जाइ छै, थीक के छीक कहल जाइ छै, हमर के हम्मे कहल जाइ छै, तोहर के तोहे कहल जाइ छै, अब के इब कहल जाइ छै। एकर एकटा एग्जाम्पल हम पढ़ि कऽ सुनायब। एकटा छल राजा अदित, ओकर रानी नाम छलै सुनैना। रानी के कोनो संतान नहि छलै। कइये साल बीती गेलै तबे राजा ने दोसर बियाह करलकै। लपकी रानी राजार कान भरे लगलै। थर्ड नंबर पर बात करै छी दक्षिणी मानक मैथिली के बारे में। तऽ दक्षिणी मानक मैथिली जे छै मिथिला क्षेत्र के उत्तर आ दक्षिण दिस के बीच के जे भाग छै ओहिमे बाजल जाइ छै। ई दक्षिणी मानक मैथिली में जनै छी के जानै छी कहल जाइ छै, हमर के मोर, तोहर के तोर, जखन के जब, तखन के तब, अछि के छीक कहल जाइ छै। एकर एकटा एग्जाम्पल हम पढ़ि कऽ सुनायब। प्रोफेसर ठाकुर जखन पढ़ै ला बैठलात तखन हुनकर छोटकी बेटीक नींद टूटि गेल आर वे लग में अपन माय के नहि देख कऽ कानब शुरू कऽ देलकै। बिजली वाला रेलक नाकतिक होकर कानैत गैत बढ़ल गेल। फोर्थ नंबर में बात करै छी छिका छिकी के बारे में। तऽ छिका छिकी जे छै मिथिला क्षेत्र के दक्षिण भाग में बाजल जाइ छै, जतऽ गंगा बहैत छै आ साइडे में मगही भाषा भेला के कारणे एहि पर जे छै कनिक मगही भाषा के सेहो प्रभाव पड़ल छै। ई एकरा जे छै छिका छिकी नाम अइला देल गेल छै कियाकि एहि में अस्तित्वात्मक धातु के रूप में छीक शब्दक प्रयोग बहुते छै आ छिका छिकी में शब्दक अंत में हो के उच्चारण होइ छै, अंग्रेजी या चोटी हॉट जका। ई भाषा के जे छै से हम एकटा एग्जाम्पल पढ़ऽ चाहब। आइ हमरो समाज बदली रहलो छै, संयुक्त परिवार रा बिखराव होइ गेलो छै, एकांकी परिवार रो दौड़ आबि गेलो छै, विकास रो रफ्तार में तेजी से होड़ लागी गेलो छै। फिफ्थ नंबर में बात करै छी पश्चिमी मैथिली के बारे में। पश्चिमी मैथिली जे छै मिथिला क्षेत्र के पश्चिम दिस बाजल जाइ छै, जतऽ गंडकी नदी बहै छै आ साइडे में भोजपुरिया भाषा बाजल जाइ छै, तही के कारण पश्चिमी मैथिली में जे छै किछु भोजपुरी भाषा के सेहो प्रभाव पड़ै छै। एकर एकटा दोसर नाम सेहो देल गेल छै जे छै बज्जिका। अपना सब एतऽ एकटा एग्जाम्पल देखब पश्चिमी मैथिली के। बज्जिका रामायण के रचना के पाछे सुनिश्चित कल्पना के आधार है। एकर कथा प्रधानतः वाल्मीकि रामायण से लेल गेल है। सबसे पुरान रचना होय के कारण उ मूल राम कथा के ज्यादा नजदीक है, ऐसन हमर विश्वास है। 6 नंबर पर बात करै छी जोल्हा बोली के बारे में। त मिथिला के जे पश्चिमी भूभाग के जे मुसलमानी समुदाय के लोग सब छथिन से ई बोली बजै छथिन। स्थानीय स्तर पर ई बोली के सेखाई या मुसलमानी सेहो कहल जाइ छै। आ जोल्हा बोली नाम रखनाइ के रीजन ई छै कि ओतऽ जोल्हा जाति के बेसी संख्या छै, ओहिला डॉक्टर जॉर्ज ग्रियर्सन एकरा जोल्हा बोली के नाम के संज्ञा देने छथिन। ई बोली में कनिक मनिक जे छै से अरबिक आरो फारसी लैंग्वेज के प्रभाव देखल गेल छै। एकर एकटा एग्जाम्पल हम पढ़ि कऽ सुनायब। काज झाट के बखिया कर दहू, लू न सब्जी बड़ी सस्ता है। अब हम बात करब अंगिका आ बज्जिका के बारे में। तो विगत किछु वर्ष से मैथिली के दूटा बोली के नया नामकरण भेल छै। सबसे पहिले मिथिला के दक्षिण दिस बाजऽ वाला छिका छिकी बोली के अंगिका के नाम देल गेल छै, जेकर केंद्र स्थल भागलपुर छै। आ पौराणिक मान्यता अनुसार भागलपुर जे छलैया महाभारत काल में अंग देश के राजधानी छलैया, ओहिला एकरा अंगिका कहल गेल छै। आ सेकेंड नंबर पर मिथिला क्षेत्र के पश्चिम दिस बाजल जाय वाला पश्चिमी मैथिली के बज्जिका के नाम देल गेल छै। ई नामाकरण जे छै बज्जी आ लिच्छविक इतिहासक आधार पर भेल छै। अखन किछु समूह के लोक सब जिनका भाषा विज्ञान में बेसी अध्ययन नहीं छै, जे बेसी रिसर्च नहीं केने छथिन भाषा विज्ञान के आ बेसी नॉलेज नहीं छै हुनका सबके, उ सब जे छथिन अंगिका आ बज्जिका के एकटा अलग लैंग्वेज के रूप में जे छै से संज्ञा देबऽ के कोशिश कऽ रहल छथिन, लेकिन ई एकटा निसफल प्रयास छै। कियाकि वास्तविकता तऽ इहे छै, प्रमाणिक रूप से अंगिका आ बज्जिका कोनो स्वतंत्र भाषा नहीं भऽ कऽ मैथिली के अलग अलग बोली मात्रे छै। मैथिली के विद्वान पंडित गोविंद झा डॉक्टर जॉर्ज ग्रियर्सन से कनिक हटि कऽ मैथिली उपभाषा के विभाजन के आधार 3टा कहने छथिन। एकटा क्षेत्र अनुसार, दोसर सामाजिक आ शैक्षिक स्तर के अनुसार, ताहि पर से जाति जातिक अनुसार। क्षेत्र अनुसार जे छै 5टा विभाजन केने छथिन, पूर्वी मैथिली, पश्चिमी मैथिली, दक्षिणी मैथिली, उत्तरी मैथिली आ मध्य मैथिली। तहिना सामाजिक आ शैक्षिक स्तर अनुसार जे छै 2टा विभाजन केने छथिन, शिक्षित एवं सुसंस्कृत उच्च वर्ग बोली आ ताहि पर से निम्न वर्ग बोली। आ जाति जातिक अनुसार जे छै 3टा विभाजन केने छथिन, विद्याजीवी जाइतक बोली, ताहि पर से कृषिजीवी जाइतक बोली आ तब व्यवसायीजीवी जाइतक बोली। आइ के एपिसोड में हम इहे कंक्लूजन में कहऽ चाहब कि मैथिली भाषा अंतर्गत जे छै से बहुते बोली सब छै आ एहिमे बहुते नया नया शब्द के एडिशन भेल छै। जेना हम कहने छलियै, भाषा जे होइ छै से समाज के सापेक्ष होइ छै। जेना जेना समाज बढ़ै छै तहिना तहिना एकटा भाषा के जे छै विकास होइ छै, ओहिमे नया नया शब्द के एंट्री होइ छै, नया नया बोली ओहिमे सब फूटै छै। आ ई सब जे छै से मैथिलीए भाषा छै। हमहूँ बजै छी सेहो मैथिली छै, अहाँ बजै छी सेहो मैथिली छै, आ ओहो बजै छै सेहो मैथिली छै। मिथिला में बाजऽ वाला सब बोली मैथिलीए छै। इहे कहि कऽ आइ के एपिसोड हम एते अंत करऽ चाहब। आशा अइ कि अहाँ सबके ई एपिसोड नीक लागल हैत। नेक्स्ट एपिसोड में हम कोनो दोसर विषय पर बात करब। तखन धरि के लेल बाय बाय, प्रणाम, नमस्कार।